माय गे माय, यही छले साइकिल कहाँ है? हो बा हो बा, हमरा घर में नहीं रह देती ओइ साइकिल लागी। ये my गे, कतौ न है साइकिल, कहाँ देखै छी कतौ गे दैया के के लऽ गेली उठा के। बुढ़वा बुढ़िया हमरा खा जाती ओइ साइकिल के लागी, कहती एगो साइकिल के नहीं रखवारी कर सकले तू। है कतऽ लागल छलै अहाँ साइकिल? अहाँ घरे नहि छलै तऽ सीखऽ लागल छलै। अपने मने सीखऽ लागल छलियै? दोसर के सामान पूछ के लऽ जेतै कि अपने मने उठा के लऽ जेतै? हमरा बुझाइ अहाँ चोरा के लगल छलियै हमर साइकिल, बुझली कि ना? एतना नहीं बाप अंतर सिखैले जे दोसर के चीज के लागी पूछऽ पड़ी। जीव हमरा उड़ गेल छलो साइकिल लागी। गे my गे, चैन तैन सब उतार देने है साइकिल के, तोड़ तार के दऽ गेलियै। चुपचाप उ चैन लगवा के लाउ तऽ ठीक नहीं होयत अहाँके, से हम कहि दै छी। हाँ देखी तऽ हमरा नया साइकिल के केहन दशा कऽ देलक। अनकर सामान लैते प्रति विचार नहीं लगैया, बकर बकर मुंह तकैया। देखी ने ई भागा की हम साइकिल सीखऽ लगल छै, कहिनो मतार के कीन देत। बड़ साइकिल चलबऽ वाला भागल छी तऽ दोसर के साइकिल उठा के लऽ जाइ छी सीखऽ ला। अरे कथी भेलो? साइकिल सीखऽ लागल छलै तऽ तुम बात सब कहलखिन। और नकिया छकेला भेलो कथी? जोर से बात ना। साइकिल सीखऽ ला लागल छलै ओकर तऽ खूब बात कहलखिन। केकर साइकिल लगल छलियै? ओकर। चल तऽ कनी बताबै छी हम। ओहि दुछनिया के हम बताबै छियै, हमर बेटा चोर आँय। अपना ने बाल बच्चा है तऽ बुझे है सब सबके बात। चल तऽ कतऽ गेलियै आँय? कथी है? आँय? हमरा बेटा के जे तू हमरा चोर जे कहले, तोरा चोर बुझाय हमर बेटा? तऽ चुपे चापे के कोन घर में से सामान उठा के लऽ जाती तऽ चोर नहीं भेलै? केहन धछनिया छै गे। हे मुँह समाज के बात से कहि दै छी। तब तऽ भगवान ने देखे हो बझनिया केहन छै से। तऽ बझनिया छी तऽ अपना घर में छी कि अहाँ के घर में कुछ मांगे गेलियै? गबक ए दोसर धिया पुता के लोक माया प्यार करे है, बुझले कि ने? अपना कोख में तऽ भगवान देने है ने, तऽ दोसर के तू कथी बुझबी? तऽ हमरा नहीं देने है तऽ अपना ला नहीं देने है कि अहीं के बेटा लऽ लेब छीन के? हम छीन के कथी कहबे तू लऽ के? ओहन बात बात हमरा तू केला छीनबे? एक तऽ बेटा के गलती, ओकरा सामान लिअ के छलै तऽ हमरा से पूछ के लित। देखी तऽ साइकिल के दशा, सब चेन तेन सब उतार के तोड़ तार के दऽ गेल। जे हम बना देबो तऽ हमरा बेटा के चोर कहबला? तऽ अहाँ बना देबै तऽ कीन दियौ ना। बड़ धाक लगे दोसर के सामान लागी तऽ कीन दियौ। कथी आर लइए लेलको कन तऽ कथी भऽ गेलै? हम नहीं देबे। आँय? नहीं देबे अपन चीज। आ कहू ने एहन लोक के देबे जे हमरा आर तरह पर तर देखै। जे भगवान तऽ ई सब देखे नहि देखे छै। हाँ तऽ जाउ ने, नहीं बुझलियै देखली कि तऽ नहि? बझनिया कहीं के नहीं तऽ कहि दै छी हम, फालतू बात सब नहीं बाजू अंगना में। गे चुप। हे तऽ हमरो आबै छै, गे चुप कर। बुझले कि नहि? उल्टा सामान तोड़ के उल्टा घर में पैस के आयल झगड़ा कर। तू कथी बजबे? जाउ अपना घरे, बझनिया बझनिया कहि छी। हम जाइ छी अहाँके घरे, कैला आबै छी दौड़ दौड़ के हमरा कैला घरे? जाउ कोनो चीज अपना लिअ? घरे से? कैला आयल हमर सामान लिअ? सब भगवान कथी देखे भेलै? कथी भौजी, कथी भेलै से कहू ना। एक तऽ अहाँके बेटा बिना पूछले साइकिल लऽ गेल, ताहि पर से साइकिल के चेन तेन सब तोड़ ताड़ के धऽ गेल। नहीं जो साइकिल मिली तऽ हमरा कते बात कहै छै अहाँ नहीं बुझै छियै चुप, घरमे। कथी बजबे तू? आई बझनिया बझनिया करे, जाउ अपना घर ए, में हम कैला जागे? झगड़ा नहीं करो ना, झगड़ा नहीं करो भौजी, झगड़ा नहीं करो। हम साइकिल बना ए दै छी। कथी ला अहाँ साइकिल बना देबै? बिगाड़ देने हो बेटा तऽ नहीं बना दिए। अहाँ देखलियै? भौजी देखलियै, देख लियौ ओकरा पक्ष मे देख लियौ। नै छी। भौजी एना करू, हम बना दै छी साइकिल, अहाँ टेंशन कथी नहीं ला अहाँ बना देबै? आँय? बिगाड़ देने हो अपना बेटा। बेटा के पक्ष नहि लड़का ओकर पक्ष लड़ै छी। तऽ बेटा गड़बड़ कइने है तऽ बना नहीं देबै? कुछो नहि गड़बड़। तऽ मार चलू ना ने। घर वाला के, जो ना अपना अंगना में मारी भौजी, है। रे। कैला मारबै हम? तऽ हमरा शांत अंगना रहू में ना। करबे। चल ना, चल। कतऽ जाबू? चल ना घरे, चल ना, चल रे चल, चल ना, हम बना दै छी भौजी साइकिल, टेंशन नहीं लू अहाँ। हमरा बेटा के चोर कह, हमरा बेटा के साइकिल कहाँ दे, हमर बेटा चोर देलकै। ई सब हमरा थोड़बे कहैया, भगवान ने हमरा सुनबी है। ई भगवान एगो देने रही तऽ लोक हमरा थोड़बे कहे। भगवान ने हमरा बजनिया कह के फतर सुनबी है। उहे नहीं सबसे हमरा आ एगो देने रही ते एने हमरा लोग कही जेनी से हबे तेनी से सब बजनिया बजनिया कहने रही हबे। अरे काकी। हाँ। ई की करै छी? बहार करै छियै देखै छहो नहि जे लिखल है विधाता लिख देले से करबै नहि। गे दैया, आ हीरोइन कतऽ गेल ग? गेल होतै जनकपुर, मतारी आयल छलैया घूमऽ। देखी तऽ आय शॉपिंग करऽ जाइ छै। शॉपिंग करऽ लए? हँ। गे दैया, एते बूढ़ भऽ कऽ ई काम करै छथिन आ ओकरा मनमे नहि होइ है लाज? खाली पेन ओढ़ि कऽ जाइ है घूमही लागी। ओकरा कथी लाज होतै, हमरा से करबाबैत रहै छै खाली ओ। देखी हीरोनी। चलू बैठे छी, छोड़ू ई काम सब। कथी कहै छा कहा? बैसू ने तब ने कहब। बैसै छी, कहा। बाप रे, अहाँके देखै छियै ना तऽ हमरा कुर्ती निमन नहि लगै हबो। तऽ देखै छह सभे काम नहि करतो, खाली घूमऽ पर रहतो, खाली स्नो पाउडर करऽ पर रहतो, ओकर उहे व्यवहार है। आइए काकी, एते सुन्दर के धो धो कऽ चाटब आँय? तऽ कथी करियै कहा? ने बाल ने बच्चा केहन छनि, एकरासँ ने कुल चलतनि, ने परिवार चलतनि, ने वंश चलतनि। ओहन के कैला रखने छी घरमे? तब की करी से तू सब कहा ने। हम कथी कहू? हम कहब तऽ अहाँ कहबै कनिया हमरा सिखबै है। नीमन बात कहती तऽ नहि कहती सिखबियै कथी। हम तऽ कहै छी से ओकरा घर से हटा दू। हँ। हँ। बौओ नहि होइ छै। काकी, एकटा बात कहू? कहू ने। कहऽके मन तऽ नहि करे है, लेकिन कहि दै छी। नहि नहि, कहू ने। ये ओहन बझनिया के भोरे भोरे जे मुँह देख लेब तऽ खायल दाना नहि पचे, आ जतरा कतौ जाउ तऽ दूर बज्जर खसल धऽ कऽ बिगड़िए जायत। केना आब होतै? बुझली? आ अहाँके तऽ सुति उठि कऽ ओकरे मुँह देखऽ, ओकरे मुँह देखऽ पड़ैया कि तब तऽ कुछ फलित नहि होइ है। नहि होइ हब। ओ छौड़ा नहि बात बुझै छै ने बुढ़बा बात बुझे, बुझे तब ने। हमरा मनमे एकटा विचार आयल गऽ। कहा ने। कहू? हँ। आब अहाँ नहि कहब कि हमरा कनिया एना कहू। नहि नहि, नहि कहबो हम। केना कहबो? बढ़िआँ बात सिखेबा तऽ कहबो। हँ, हमरा सबके आदत नहि है केकरो घर फोड़ऽ। नहि। हँ, हम कहलियै एकटा हमर बहिन है। हँ। बड सुन्दर। तऽ ले खोजा ने। खोजबै कथी? हँ। हमरे घर में है, हमर मौसी के बेटी, हत्ते के तबाह। तऽ देखा दहो ने आ छौड़ा के। गोर भूरा, जेहने अहाँके बेटा है सुन्दर हीरो जेना, हँ। तेहने हमर बहिन। तऽ हमरा बेटाके समझा दहो ने, हमरा बुढ़बाके। हम हिनका बेटा के समझेबनि? हँ, ओ बाते नहि बुझै छै, ओकर पछे नहि छोड़ैत रहै छै। की बात सब है? प्रणाम काका। प्रणाम प्रणाम बो। देखियौ की कहै छै। कथी कहै छौ? हम कहलियै काका हँ हँ। कि ओ बझनिया के जे भोरे भोरे अहाँ सब मुँह देखै छी, कहियो जतरा बनल आँय? देखै छी कथू होइया ऊपर मुँह? से तऽ नहि होइ छै। तऽ सुनियौ बात। हम तऽ कहै छी कथी, हँ हँ। ओकरा एहि घरसँ रफा दफा करू, बुझली? आ एकटा हमर बहिन जे है सूरतसँ जड़ी है, बुझली? आ ओ हमरा मौसीके बेटी है आ पढ़ल लिखल बड्ड बढ़िआँ, बुझलियै? अहाँ अपना बेटाके कहू आ ओकरासँ बियाह कहू कर ले काकी। हँ। सोझे साल अहाँ पोता खेला। जय हे भगवान। हम तऽ कहै छी हे भगवान, कहिया हमरा पोता देतै से हम पोताके एक हाथमे रखबै आ एहिमे भूजा लऽ कऽ भरि टोला घुमि घुमि के कहबै, हमरा सियानता पूरा भऽ जाय। काकी, एकटा बात आओर सुनू। कहू। जे अहाँ सबके साथ बुरा होइके छल से भऽ गेल। हँ। आब निम्मन दिन देखब। जय हे भगवान। अहाँ बेटाके बियाह करू, हमर बहिन बड्ड सुन्दर है। आ ठीक है बौआ, करा। सूरत से तऽ जड़ी। जय हे भगवान। हँ। सुनलियै काका? ओ सुनबै की, आ जे कनिया है तकरा कहाँ उठा कऽ धऽ देबै? है चुप, एक रत्ती यहाँ बात नहीं बुझै छी। घर नहीं चलते, घर वो बच्चा भी सुन नहीं लगे हवा। सुन तऽ लगै हबे, लेकिन समाज की कहतै? भाई टोला के लोग हमरा कहैया एकर पुतोह बाँझ है, एकरा घर में तिलकारी नहीं उठे, जोत नहीं होती, केना कऽ कई दिन चलते, घर केना रहते? ये काकी, हाँ। हिनका बात में नहीं पड़ू। नहीं, हम नहीं पड़बे।